तू आइ हमरा जगह पर क्या बैसल छी तू रो? ई तोहर जगह लगायल छौ? बाबूजी के छौ तोहर जगह? नाम लिखल छौ तऽ देखो तऽ कतौ। हे सर, बाबूजी पर गेना तऽ तोड़ि देबो हम एखने गर्दन, आँखि निकालि कऽ रगड़ि देबो जमीन मे। यौ छोरा, एना तू क्या करै छी रो बदमाशी क्लास में? आबऽ दहीन मास्टर साहब के, हम कहि दै छी कि तू दुनू गोटा जे छै से कते बदमाशी करै छही तू आइ। गई करी किया तू आइ काल्हि बड़ बाजऽ लगल है। तोरो जे छौ से बाप के कहि कऽ मारि खुआ देबो, बुझि राखे, नहि तऽ हमरा बीच मे बाजल नहि करिहे। मास्टर साहब प्रणाम। यौ मास्टर साहब, प्रणाम प्रणाम। रो की भेलो रो? की के बहस चलि रहल छै क्लास में? आँय, पढ़ऽ के टाइम छौ कि की बहस की के चलि रहल छै, बतो तऽ। देखियौ मास्टर साहब, ई छौड़ा हमरा जगह पर बैस रहल अछि। एकरा कहियौ कि चुपचाप उठि कऽ जेतै, नहि तऽ एकरा हम थूरि देबै। थूरि देबही तू? केहन मोन लगै छौ आब? केहन केहन मोन लगै छौ बते बाजे? थूरि दै छिन कहाँ हमरा सामने तू थूरि देबही रौ? क्लास से की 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 बुझै छौ तोरा के? तोरा अड्डा छौ? आँय, रंगदारी चलै छै तऽ रौ? हँ, बाजे जाइ जो। काल्हि की सबक देने रहियौ तोरा सबके? बाजो ओ बाजो। हँ मास्टर साहब, अहाँ काल्हि घोड़ा पर लेख लिख कऽ कहने रही आबऽ के लेल। रे टुनमा, लिख कऽ आनने छहिन? सुनो तऽ, की लिखने छहिन? यौ मास्टर साहब, हम कोशिश तऽ खूब केलियै, लेकिन हमरा कतऽ घोड़े नहि भेटल जे ओहि पर बैस कऽ लिखतियै। रो रो, बढ़िया भेल कि तोरा आगि पर नहि कहलियौ लिख लिखऽ के लेल, नहि तऽ आइ पता नहि आइ हमर स्कूले बंद भऽ जायत। हँ, आइके लेल एतबे छौ। काल्हि जे छै से लेख लिख कऽ लबिहेँ आओर एहिके बाद आगाँ पढ़ाइ काल्हि करब। ठीक छै।